हमर दोष कतहु नहि छै। अगर कतहु हम पाछाँ अगर भए रहली हँ मिथिला, तो सिर्फ सरकारके दोष छै आओर परीक्षा पैटर्नके दोष। तैँ ओहिपर जे छै से विद्वतजनके कहै छथिन जे आगाँ आबै लए अहाँ ओहिपर जे छै से चोट करियौ जे परीक्षा पिशाची नहि बनै। परीक्षा जे छै से एकटा जे छै बच्चाके लेल खेलैत खेलैत सीखैके जे छै से एगो माध्यम बनै आ ओकरा सिखबैके जे छै से बेसीसँ बेसी सुविधा होइत छै। ओकर बाद जे छै से धन, धनपर जे छै से अपन विचार देलखिन। तऽ अहाँ प्राचीन समयमे जे छै से सुनैत हेबै जे मिथिलामे जे छै से बहुत धन जे छै से एहिठाम छलै। राजा जनकोके जे छै दरबारमे अहाँके सोना चाँदीसँ लऽ कऽ अथी तकके जे छै मणि माणिकके घटी नहि छलै। आओर ओतबी नहि, राजा जनकेके नहि छलनि, राजा जनकके जे मानि लेल जाउ जे छै से जतेक मिथिलावासी छलखिन ओहिठाम सबसँ नीचाँ अहाँ जकर मानि लेल जाउ जे छै से डोम या अनुसूचित जातिमे अहाँ आबै छियै तऽ ओतऽ ओतेक धन छलै जे राजा दशरथोके देखैमे जे छै से हुनका अचम्भा लागि गेलनि जे एतेक धन जे छै से तऽ ओकरो पास छै। जतबी धन जे छै से राजा जनकके देखै छियै ततबी धन जे छै से एकरो देखै छियै। तऽ एतेक समृद्धशाली जे छै से इतिहास छलै एहिठामक, तऽ तहिना आनो ठामक छलै। आ ओहिमे जे छै से लोक कहै छथिन जे कमी अइ, जनश्रुति लोक जे छै से अपना अनुसार कहै छथिन जे मिथिलामे कमी अइ। ओहि समयके जमीन्दार जे छलखिन से के होइ छलखिन, जे सबसँ बेसी ऋणी होइ छलखिन, जकरा बेसी कर्जा रहै छलै ओ होइ छलै जमीन्दार। ओहि समयके जमीन्दारके जे छै से एकटा कुर्ता होइ छलै, मरि जाय ओकरा जे छै एगो पाग होइ छलै, 1 टका अथी 8 आनामे पाग दै छलै। आओर जे छै एगो जे छै से हुनका बेत होइ छलनि, तऽ ओ भए जाइ छलखिन जमीन्दार। आओर निम्न वर्गके जे लोक छलै ओकरा जे छै से ओ ओकरा कम वस्त्र रहै छै। लेकिन निम्न वर्गके लोक जे छै से ओहि समयमे आओरो सुखी रहै छलै आ ओ जमीन्दार बेसी जे छै कर्जा तरमे रहै छलै, तकरा कहल जाइ छलै जे ई छथिन जमीन्दार। लेकिन एखन अगर गाँवमे चलि जाउ तऽ ओहन ओहन जमीन्दार या ओहन ओहन पाइवला जे छै से कोनो गाँवमे घट्टी नहि छै। तऽ बढ़लै कि घटलै? बढ़बे केलै, सब जे छै से बढ़लै हँ। पहिले जे छै से बच्चाके हमसब जखन पढ़ै छलियै तऽ हमरा सबके एगो पेंट एगो शर्ट दै छलै पिताजी, आ बोर्डमे जाइ छलियै तऽ एगो सिया दै छलखिन तऽ 2 गो होइ छलै। आ एखन हमरा सबके बच्चाके कते छै ओकरा गनैके जरूरी नहि छै, ओकरा बुते साफो केनाइ नहि पार लागै, ई सबके छै। तऽ बढ़लै कि घटलै? खूब बढ़लै। तऽ देश जहिना जे छै से आन ठाम बढ़लै हँ ओहि तुलनामे हमर मिथिला जे छै से आओर बेसी बढ़लै धनमे। धनके तुलना जे छै से जँ अगर ओहि जमीन्दार वर्गसँ अगर हम करै छियै, जकरा पहिले लोक कहै छलै जे पुराना जमानामे एते छै, तऽ पहिले जे छै से 10 किलो कट्ठा धान होइ छलै, 5 किलो कट्ठा गहूँम होइ छलै, एखन 2.5 मोनके कट्ठा गहूँम होइ छै। पहिले एगो गाँवमे जे छै से कते लोक बसै छलै, मुश्किलसँ 500-600 लोक एगो गाँवमे रहै छलै। एखन एगो गाँवमे जे छै से 10 मानि लिअ जे 10 हजारसँ बेसी लोक छै। बहुत दिन नहि भेलै। तऽ धनके जे छै से की भेलै हँ, उत्तरोत्तर खूब वृद्धि भेलै आन ठामसँ अगर तुलनात्मक अहाँ सोचबै तऽ। तैँ सलाह दै छथिन जे एतगो भारी जनसंख्या जँ बढ़लै हँ तऽ ओकरा लेल जे जमीन्दार लोकनि छथि, जे अपनाके पैसावला लोक कहै छथिन, ओ व्यवसाय दिस जे छै से बेसी बढ़त। जे केओ भी जे छै से एतऽसँ एम ए तक जे छै से एहि शिक्षासँ जे छै से जा रहलै हँ, ओकरा कहै छथिन जे अपन रोजगारक शिक्षा दिस जे छै से बेसी बढ़ू। सरकार जे छै ओकरा व्यावसायिक शिक्षा दिस जे छै से बेसी लए जाउ। ताकि ओकर लालन पालन एतगो भारी जनसंख्याके जे छै से एहि देशमे, एहि मिथिलामे जे छै से ओकरा भऽ सकतै। ओ दोसरके जे नौकरी करै लए जाइ छै, दोसरके जे कोनो अथी करै लए जाइ छै, ओ अपना ओहिठाम जे छै से अगर व्यवसाय करतै तकर शिक्षा सरकार दौ, सरकार एकर गारंटी लो जे हम व्यावसायिक शिक्षा जे छै से बच्चाके जे छै से नीचाँ स्तरसँ जे छै से दऽ रहल। विद्वत जनके ओ कहै छथिन ततऽ अहाँ लिखियौ। ई बार बार अहाँ ई लिखै छियै जे एतऽ तऽ जे छै से जनसंख्या बढ़ल जाइ छै आओर एहिठाम जे छै से लोकके खाइ पर आफत छै। ई मिथिला जे छै से दरिद्र छै, दरिद्र नहि छै, एकरा सब चीज छै। एकरा धनमे जे छै से कोनो राज्यसँ, कोनो प्रान्तसँ, कोनो देशसँ जे छै से एकर जे छै से बेसी समृद्धि छै। शर्त वएह छै जे एकरा जे छै से पैटर्न जे विकासवादी छै, ओ विकासवादी पैटर्नके जे छै से सरकार नहि अपना रहल। तकर बाद ओ जे छै से एलखिन हँ विद्या, धन आओर धर्म पर। तऽ ओ कहै छथिन धर्मोमे जे छै से हमरा बहुत वृद्धि भेल। एकटा साधारण उदाहरण देलखिन हँ जे पहिले जे छै से एतऽसँ बाबाधाम कमरथुआ जे जाइ छलै तऽ गाँवसँ एगो दूगो केओ जाइ छलै, कोनो कोनो गाँवसँ 5 गो जाइ छलै। आओर एखन जे छै से एगो गाँवसँ भरि सालमे कमसँ कम 1000-1500 लोग जाइ छै एतऽसँ कमरथुआ। एतऽसँ गङ्गा नहाय लए जे जाइ छै से देखै छियै बसक बस, टेम्पूके टेम्पू जे छै से पहुँच जाइ छै, जाइ छै ने। एतऽ जे छै से पहिले एगो एहिठाम जे छै से अहाँके ओहिठाम जे छै से एगो खपराके आओर अथीके जे छै से बनल छलै एगो विद्यालय जे छै से बच्चाके पढ़ै लए नहि रहै। हम अपना समयमे चन्दा कए कऽ 2 रूमके जे छै से विद्यालय एतऽ बनेली, पूरा चन्दा कए कऽ। एखन देख रहलियै हँ जे अहाँ सब जे छै एहि सौँसे गाँवके मिलके जे छै से करोड़ोके मन्दिर बना देलियै। वृद्धि भेलै ने। जतऽ खपराके घर रहै ओ बढ़िकऽ कतऽ गेलै, एखन बड़का मन्दिर। एहि गाँवमे जे छै से छोट छिन जे छै से कतहु मस्जिदो रहै कि नहि रहै, एखन मस्जिदो बनल छै। तऽ धर्म वृद्धि भेलै ने। तऽ कहै छथिन जे उत्तरोत्तर धर्मोमे जे छै से हमरा वृद्धि भेलै। पहिले एक गोटा केओ जे छै से पूजा पाठ केओ केओ करै छलखिन, जानै छलखिन। एखन जे छै से गाँवक गाँव जे छै सब पुजगरिए भए गेल छै। तऽ ओहिठाम की भेलै हँ, वृद्धि भेलै। अहाँ गाँवके गाँव देखैत हेबै जे छै से, लेकिन वृद्धि तऽ भेलै हँ, लेकिन ओहिमे जे जतऽ कमी भेलै हँ ताहिठाम ओ उद्धृत करै छथिन जे गाँवक गाँव जे छै से देवघर जायवला तऽ भऽ गेलै, लेकिन देवघर जे जायके चाही धार्मिक निष्ठामे ओतऽ जे छै कमी भेलै। मस्जिद तऽ भए गेलै, लेकिन ओहिठाम नमाज पढ़ैवलाके जे निष्ठा होइके चाही तकर हम कमी भेलै। मन्दिर तऽ भए गेलै, लेकिन भजन करैवलाके जे छै जे होइके चाही ताहिठाम कमी भेलै हँ। देखैत हेबै मन्दिर आओर मस्जिद सब पर जे छै से डीजे बाजा तते जे छै से बाजै छै जे बच्चाके जे छै से पढ़नाइ मुश्किल कए दै छै। धार्मिकके बदला जे छै से अहाँके डीजेमे लोकके जे छै से गारि पारनाइ शुरू करै छै। तऽ ह्रांस ओहिठाम भेलै। तऽ लेखक कहि रहल छथिन